नमस्कार, हमर नाम सी ए प्रभाष झा यऽ। आइ अपना सब अकाउंटिंग के एगो बेहतरीन concept, in fact basic concept, separate entity concept या ओकरे दोसर नाम छै बिजनेस एंटिटी कॉन्सेप्ट, ओ अपना सब सिखबै। अपना सब गोटा एगो गाना ऑलवेज गुनगुनाबैत रहै छै या सुनने हेबै, जरूर सुनने हेबै, प्यार को प्यार ही रहने दो, इसे कोई नाम न दो। एनाहिए ई कॉन्सेप्ट वएह गाना पर मोरलेस आधारित छै कि बिजनेस को और व्यापार को व्यापार ही रहने दो, इसे परेशान न करो। ई कॉन्सेप्ट सिम्पली कहै छै कि अगर अहाँ let say as a owner कोनो बिजनेस चालू केलहुँ, मानि लिअ कि ई ऑनर महोदय छथिन, ई मिथिला रेस्टोरेंटके नामसँ एगो बिजनेस चालू केलखिन, तऽ ई कॉन्सेप्ट कहै छै कि ऑनर अलग छै आओर ओकर बिजनेस अलग छै, जखन कि प्रैक्टिकली सब किछु कर्ता धर्ता सब किछु इएह छै, जन्मदाता इएह छथिन। लेकिन अकाउंटिंगके प्रोस्पेक्टिवसँ अपना सबके ई समझबाक छै कि ऑनर अलग छै आओर बिजनेस अलग छै। दुनूके बीचमे एगो जे छै से बाउंड्री लाइन छै। दुनूके बीचमे की छै? बाउंड्री लाइन छै। जखन बाउंड्री लाइन भऽ गेलै तऽ ई अपन हिसाब किताब देखथिन, ई अपन हिसाब किताब देखथिन। मतलब बिजनेसके बुक्समे बिजनेसके ट्रांजेक्शन्स हेतै आओर पर्सनलके बुक्समे पर्सनलके ट्रांजेक्शन्स। नहि एकर ट्रांजेक्शन हिनकामे हेतै, नहि हिनकर ट्रांजेक्शन्स एकरा रिकॉर्ड करबाक छै। ई कॉन्सेप्ट कहै छै। ई कॉन्सेप्ट एहि दुआरे इम्पोर्टेंट छै कि ऑनर महोदय जे बिजनेस चालू केलखिन तऽ हिनकर पर्पस की छलनि? ज्यादासँ ज्यादा पैसा कमेनाइ। की छलै? प्रॉफिट, प्रॉफिट कमेनाइ। आब अगर ई महोदय एतऽ जाकऽ खाना खाइ छथिन, अपने अपन परिवारके खाना खुआबै छथिन, अपन दोस्त महीमके खुआबै छथिन, तऽ बिजनेस चलि सकै छै फ्रीमे? अगर फ्रीमे खाना खुआबै छथिन तऽ चलि सकै छै? नहि चलि सकै छै। तऽ ई कहै छै, भाय, पहिलुक डिसिप्लीन तऽ अहाँके इएह यऽ, अपना आपमे लाउ। अहाँ अलग छियै, हम अलग छियै आओर हमर दुनूके बीचमे अगर कोनो ट्रांजेक्शन्स हेतै, ओकरा रिकॉर्ड करऽ पड़तै। तऽ इएह कॉन्सेप्टके आधार पर सबसँ पहिलुक जे अकाउंटिंगके जे अहाँ सब जनरल एंट्रीमे सीखै छियै, की सीखै छियै? कैपिटलके अकाउंटिंग। की सीखै छियै? कैपिटलके अकाउंटिंग। कैपिटल जे अमाउंट ऑनर बिजनेस मानै छथिन बिजनेसके चलाबैके लेल, ओकरा की कहल छै? कैपिटल। या कॉन्सेप्ट, सेपरेट आइडेंटिटी कॉन्सेप्टके आधार पर जे ऑनर आओर बिजनेसके बीचमे कैपिटलके अकाउंटिंग होइ छै। आओर ई बिजनेसके लेल की भऽ गेलै? लाइबिलिटी भऽ गेलै। ठीक छै? तऽ एकर बारेमे, ई कॉन्सेप्टके बारेमे दू लाइन अपना सब लिख लै छी कि ई कॉन्सेप्ट जे छै, this concept underlines that business and its owner या owners are two different entities। पहिलुक बात की कहलियै? कि बिजनेस और ओकर जे ऑनर छथिन से कथी छथिन? दुनू अलग अलग इंटिटी छथिन, इंसान छथिन। ई केहन तरहके इंसान छथिन? ई इंसान तऽ नहि छथिन, मतलब साँस लैवला तऽ इंसान नहि छथिन। ताहि दुआरे हिनका की कहै छियै? आर्टिफिशियल पर्सन। आर्टिफिशियल पर्सन की भेलै? कि ओहन इंसान जे खाना तऽ नहि खाबि सकै छै, पानि तऽ नहि पीब सकै छथिन, साँस तऽ नहि लए सकै छथिन, लेकिन बिजनेसके हिसाबसँ अपना सबके हिनका इंसाने बुझबाक चाही। ई की भऽ गेलखिन? ऑनर की भऽ गेलखिन? नेचुरल पर्सन, हमरा अहाँ जकाँ खाना खायवला, पानि पीबैवला। तऽ ई की भऽ गेलखिन? नेचुरल पर्सन। ई की भऽ गेलखिन? आर्टिफिशियल पर्सन। तऽ बात ई छै कि this concept underlines business and its owner are two different entities। ई अलग, ई अलग। ठीक छै? एहि कॉन्सेप्टके आधार पर अपना सब की करै छियै? कैपिटलके अकाउंटिंग करै छियै। तऽ ओकरा की कहबै? देखियौ कि दोसर लाइन कि business must record transactions relating to its affairs only। मतलब बिजनेस का अपन अपन बिजनेस से रिलेटेड जे ट्रांजेक्शन्स छै, transactions relating to its affairs only। आओर की छै? मस्ट। मतलब बिजनेस अपन ट्रांजेक्शन के रिकॉर्ड करथिन, ऑनर महोदय अपन के। एग्जाम्पल लऽ लिअ कि लेट से ऑनर महोदय के दिसंबर महीना चलि रहल छै, 25/12 के जन्म दिवस छै। की छै? 25/12 के की छै? हिनकर बर्थडे छै। आओर बर्थडे पार्टीमे लाखों के खर्चा केलखिन, तऽ बिजनेस के कोनो मतलब छै? कोनो मतलब नहि छै। ई तऽ हिनकर जन्म दिवस छै, ओहिसँ बिजनेस के कोन मतलब छै? कोनो मतलब नहि छै। ठीक छै, आब मानि लिअ कि ई ई बिजनेसके अपना सब चालू केने छलियै 1/1/19 के, कतऽ 1 जनवरी 2019 के, तऽ एकर इनॉग्रेशन जे हेतै, जे बिजनेसके इनॉग्रेशन करबै तऽ ओहिमे छोटका मोटका लेट से पार्टी भेलै आओर स्टाफके बीचमे मोटिवेशनके लेल मिठाइ बाँटल गेलै, एहिसँ हिनका मतलब छनि? कोनो मतलब नहि छै। तऽ बिजनेस ओ रिकॉर्ड करतै। बात अहाँ बुझि रहल छी कि जे ऑनरके ट्रांजेक्शन छै, ऑनर बिजनेसके ट्रांजेक्शन छै बिजनेस, एहि कॉन्सेप्टके एप्लीकेशनसँ, एहि कॉन्सेप्टके इम्प्लीकेशनसँ इम्प्लीकेशन की होइ छै, एहि कॉन्सेप्टके इम्प्लीकेशनसँ अपना सब की करै छियै, अकाउंटिंग, अकाउंटिंग ऑफ कैपिटल, कैपिटलके अकाउंटिंग कोन भी कॉन्सेप्ट पर होइ छै, सेपरेट आइडेंटिटी कॉन्सेप्ट, ई अलग ई अलग। आब लेट से ऑनर महोदयके रेस्टोरेंटमे खाना खाए खा लेलखिन आओर पैसा नहि देलखिन, लेकिन देबाक तऽ चाही, हँ देबाक तऽ चाही, तऽ ओकरो रिकॉर्ड कयल जेतै। अगर पैसा नहि देलखिन तऽ की कहबै, इनका ड्रॉइंग भऽ जेतै। की भऽ जेतै? ड्रॉइंग भऽ जेतै। आओर ड्रॉइंग केलाके बाद कैपिटलमे से की भऽ जेतै? माइनस भऽ जेतै। तऽ accounting of capital, drawing, life insurance, life insurance etc. एकर मतलब ई भेलै कि लेट से कि ऑनर महोदय अपना लेल कोनो अगर लाइफ इंश्योरेंस लेलखिन हन तऽ ओहिसँ बिजनेस कतौ मतलब नहि छै। ई तऽ हिनकर इंश्योरेंसके जिन्दगीके साथ भी आओर जिन्दगीके बाद भी प्रोटेक्ट कऽ रहल छै फैमिलीके, तऽ ओहिसँ बिजनेसके कोनो मतलब नहि छै। तऽ बिजनेस किया अकाउंटिंग करतै? कोनो सेंसे नहि छै। तऽ ऑनर महोदयके खर्चा छनि, अगर ओ बिजनेसके पैसासँ लेलखिन हन तऽ ड्रॉइंग भऽ जेतै, नहि तऽ हिनका अपन अकाउंटिंग करबाक छै। अपन पैसासँ अगर अपन इंश्योरेंस लेलथि तऽ बिजनेसके कोनो मतलब नहि छै। अपन इंश्योरेंस अगर बिजनेसके पैसासँ लेलखिन तऽ बिजनेसवला की करतै? रिकवर करतै, तऽ ड्रॉइंगके हिसाबसँ हेतै। ठीक छै, बात अहाँ सबके एतबे बुझबाक यऽ कि ई कॉन्सेप्ट सिम्पली कहै छै कि जे ऑनर अलग छै आओर ओकर बिजनेस की छै? अलग छै। ते दुनूके बीचमे ट्रांजेक्शन हेतै, ओकरा रिकॉर्ड करबाक छै। अगर ऑनरसँ रिलेटेड कोनो ऑनर ट्रांजेक्शन केलखिन तऽ बिजनेसके लेल कोनो मतलब नहि छै। बिजनेसमे बिजनेस रिलेटेड ट्रांजेक्शन भेलै तऽ ऑनरके कोनो ओहिसँ अकाउंटिंगसँ मतलब नहि छै। सो आशा करै छी कि अहाँ सबके नीक लागल हैत आओर आगूवला लेक्चरमे अपना सब आओर नया कॉन्सेप्ट लऽ कऽ आयब, आगू बढ़ब। से बहुत बहुत शुभकामना आओर ऑल द बेस्ट।